चाहे छै राहुल रे। हाँ। की बात छै? कहाँ कियो चाहे छै? कथी चाहे छै? की कहै लए चाहे छै? कहाँ कियो गपो न करै छै। कथी लए बियाह दान के गप करै छै? हाँ। बियाह करबै? हाँ। देखना छी कोनो लड़की? ना चाहे छै लड़की थोड़ी। कियो I love you कहलको या तऽ? ना ना। प्यार करै छौ? ना। किया, की भेलै छै? की भेला आब छै एकर जवाब। देखियौ हम तऽ छियौ कक्का तोहर, पापा तोहर की कहै लए चाहै छौ? की पापा कहैत तऽ रहै? बाजबो न करै छै। आँय? नहि बाजै छै। तऽ हम एक आदमी अगर तोहरा लए जेबो तऽ जबही? जेबै ने। ओकरा जतऽ पास लायब ततऽ जेबै। ओकरा पास सब समस्या के समाधान छै, ओकरा अपन सब कथा कहिए। कहबै। ठीक छै? कहबै। जे तोहर दुख छौ। कहबै। मुखिया जी छी अपना। एकटा बात छै, इहो सब ने कहै छै, चाहै छै। अच्छा, गाम के लोक सब? इहो सब। हाँ, गाम गौआँ के लोक सब। गाम के लोक सब? हाँ, गौआँ के लोक सब गौआँ के- बाजबो न करै छै। अच्छा, मुखिया फलिंदर छै अपना गाम में, चलू ओकरा लग। मुखियो कहाँ चाहै एगो छै? मुखिया जी छै तऽ भाय, बैठबै। मुखिया तऽ मजाक करै छै, मजाक समझै छै यौ। आब ले। अच्छा चलू, हम एखन कहबै मजाक नहि करै लए, सब बात कह कहबै। कह। आब फलिंदर मुखिया चाहो। मुखिया जी गोर लागै छै। राहुल रे। हाँ। अरे की देखै मुखिया छियै जी पूरा कहियौ? खुश छी रे, की बात छियै? मुखिया जी एकर एकटा व्यथा छै, सुनि लियौ। बियाह दान लए बहुत परेशान छै लड़का। जल्दी जोगाड़ तोरा कहतौ कोनो मुखिया जी। जोगाड़ कहलियै एकरा, हम कह कहलियै कि मुखिये जी जे कए सकै छै। आब ई अपन दुख कहैया, एकर बापो कहै छै जे बापो नहि चाहै छै जे हम एकर किछो बाप करी। कहते कि तोहर आब उम्रे सुनियौ। ने भए गेलै मुखिया जी। बाप हमर कहै छै उम्रे ने भेलै। शादी के? हाँ। अच्छा, सागर की कहैया अहाँके? अरे सागर। हम तऽ मानि कऽ चलू कहलियै जे मुखिया जी लग चलू। ठीक छै, जोगाड़ लागतै तोहर। कहिया लागतै? लागि जेतै, लागतै। कहिया? हम हैया बता देब, अहाँके काका छी सागर। हाँ। हाँ, तऽ ठीक छै, हम काका जी के बता देबै। एकरा बता दियौ अहाँ ने। एकरा अहाँ ई आशीर्वाद दए दियौ कि ई कोरोना तोरोना खतम भए जेतै लॉकडाउन के बाद तऽ एकरा लॉकडाउन के बाद बियाह के लॉक में एकरा फंसा देबै। ठीक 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 ठीक। माथा पर हाथ दियौ एक बेर। नहीं ठीक छै। हाँ। ना, माथा पर हाथ दियौ, गोर आशीर्वाद लागियौ। दियौ बढ़िआँ से। गोर लागियौ मुखिया जी का, आशीर्वाद दियौ। ठीक छै। ठीक छै ना? हाँ। जाओ। जाओ महीष देखियौ।